थोड़ा नजाकत। हमरा काका के बड़का गुमान छै, हमरा काकी के हाथी कमान छै, हमरा बाबा के टूटल दलान छै, तई बगही में दूगो मचान छै, एगो पर बैस के बीड़ी पीबै छै, दोसर पे चिलम उड़ान छै, एगो बकरी के, एगो बकरी के, एगो बकरी के दूटा टांग छै, ओकरा पाछू में दूटा दोकान छै। बढ़िया। हाँ, मजा आया ना? ला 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 दा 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 दा। एगो बकरी के दूटा टांग छै, ओकरा पाछू में दूटा दोकान छै, एगो नाम छै, एगो बकरी के, एगो बकरी के, एगो बकरी के दूटा टांग छै, ओकरा पाछू में दूटा दोकान छै। बहुत बढ़िया। ये जो है ना, वो बकरी के दूटा, ओकरा पास एगो पर बैस के बीड़ी के दोसर चिलम उड़ान छै के उसके ऊपर। बड़का गुण छै, हमरा मामा के मामी त जान छै, हमरा मामी के मुँह मुँह के कान छै, हमर मामी त अखन जवान छै, हमर भैया बहुत परेशान छै। एगो पर बैस के नमका पीबै छै, भैया त गाना पुरान छै, एगो बकरी के ना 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 ना, अच्छा, ना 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 ना, एगो बकरी के, एगो बकरी के, एगो बकरी के दूटा टांग छै, ओकरा पाछू में दूटा दुकान छै। ये एक बार ये लेना, ये एक बार इसको ना, इसको देख लीजिए, क्योंकि ये जो है ना बहुत सेंसिटिव चीज है। एगो में बैस के बीड़ी पिए छै, दोसर पर चिल्लम उड़ान छै। बेटा ये थोड़ा लेना, तो थोड़ा वो मुखड़ा लेना। कहाँ बीड़ी? मुखड़ा, मुखड़ा ले, मुखड़ा। मुखड़ा ये। हाँ, कहाँ पे पहला- बीड़ी वाला पहला किधर है? मुखड़ा, पहला मुखड़ा। पहला मुखड़ा। बीड़ी वाला किधर है? ये है ना, अच्छा बीड़ी वाला तो ये है, यहाँ पर है। तो पहला मुखड़ा लेना थोड़ा, ये जो है ना, ला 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 ला, ओकरा पाछू में दूटा दोकान छै, एगो 1 2 3, एगो बकरी के दूटा टांग छै, ओकरा पाछू में दूटा दोकान छै, एगो पर बैस के बीड़ी पीबै छै, दोसर पे पीला बादाम छै, एगो बकरी का, एगो बकरी का, एगो बकरी का दूटा टांग छै। ये जो है ना, एकदम ऊपर ऊपर जितना ऊपर जा सकता है उसको ले लीजिए। कितना का स्केल है? इतना नहीं, मतलब स्केल में, स्केल के हिसाब से जितना जा सकता है उसको उतना ले लीजिए। ए अंतरा सुनने वाला बड़ा अच्छा गाना है भाई। आपको मैं, आपके लिए मैं गाना मैं काका के बड़का गुमान छै, हमरा काकी के कैची जुमान छै, हमरा काका के बड़का गुमान छै, हमरा काकी के हाथ कमान छै, हमरा बाबा के टूटल दलान छै, तई दोगही में दूगो मचान छै, एगो पर बैस के पीड़ी पीबै छै, दोसर पर चिलम उड़ान छै, हमरा बकरी के, एगो बकरी के, एगो बकरी के दूटा टांग छै, ओकरा पाछू में दूटा दोकान छै। ज्यादा चिल्लाइएगा मत। नहीं, चिल्लाना नहीं है, पर ये जो एक, ये जो है ना कॉमेडी गाना है ना, मतलब कॉमेडी का मतलब ये अच्छा है। हाँ। इसके अंदर में देखिए कॉमेडी है, कॉमेडी के साथ में क्या है, एक अच्छा धुन है, कंपोजिशन हाँ। अच्छी है, तो उसको ज्यादा मतलब चिल्लम करेंगे तो बहुत चा ओ वो बड़ा ये लगेगा ना। नहीं नहीं नहीं, वैसा नहीं, हाँ। वैसा नहीं करना है। इसके रेंज में रह के ही इसको अंतरा लगाना बाबा। कितना खूबसूरत बनाना है। हमरा काका के बड़का गुमान छै, हमरा